आई मरै में गरै बनेतै भौजी, आई मरै में गरै बनेतै भौजी, बनेतै भौजी हे बनेतै भौजी, बनेतै भौजी हे बनेतै भौजी, आई मरै में गरै बनेतै भौजी, आई मरै में गरै बनेतै भौजी। ये कथी लेलियै यो? आय कथी है एमे से? ये भौजी हटिया गेल रहियै। हाँ। बुझलियै? हाँ। ओतऽ पर गरई मछली हाँ। फरफर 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 तसला में करै छलै। हाँ। बुझलियै? हाँ। ओतै पर उ दाम पटि गेलै, आधा किलो लेलियै हन गरई, बुझली? गेदैया गेदैया ये बौआ, ये बड़ बहुते दिन से हमरा बड़ मन लागल छल कि कहिया से हम गरई माछ खैती रह। अहाँ चर्चा बीच में कहैत रहियै ना, तें दुआरे हम जाय बिछा कहली ने कि अब नहीं मिलै छै गरई माछ, उपैच गेलै कि की भेलै से। तें दुआरे देखिए देखियौ गेदैया गरई गेदैया। देलियै हन, बुझलियै? जिन्दे है, एकरा नीक से झोरियाब तेल में तर कऽ। जखने गरई के जे तेल में तरबै ना तऽ हेना कऽ कऽ टाइट भऽ जाइ। कोनो हाँ। माछ के बारे में नहीं पता या नहीं बनबै छी होबै, नहीं बनेने छियै तऽ नहीं जानै छियै, नहीं खैने छियै तऽ। हाँ। लेकिन ई तऽ हम खाइ छियै तऽ ई तऽ हमर फेवरेट ये। एकरा तऽ तते नीक से बनायब ने जे देखब ने इतना झोरो नहीं बचत। हे आइए भौजी। हाँ, कहू ना। अरे हमर भैया जे रहे परदेश से, हाँ। से 10 दिन में यहाँ के पूरा हरिया देने है, मुंह तो पूरा चका चक लगे भट, है। एहन चाल हमरा नहीं नीक लागे, बुझली ना? आय? कोई हमरा देख के छू देते रहे, हम बड खराब लागैत रहिए। आइए से किया ये बुरा किया मान लेलिए? बुरा केना नहीं मानबै? अरे हमरा ऊपर कहै छै ने केवल हमर दुल्हे के ही अधिकार है, बुझलिए? खाली हमर सैं के मोहर मारल है, सैं के खाली हमर सैंये छू सकले, बाकी कोई नहीं। आहिरे बाप, तो यहाँ के सैं के हिस्सा में हमर हिस्सा नहीं होता? अहाँ के कथी के हिस्सा? आखिर है? हमहूँ तो यहाँ के छोटका देवर छी। तो देर छी तो की मतलब? ये देर छी तो बात विचार छै ना, आरो कुछ में हिस्सा लेबै ने कि हमरा में कथी के हिस्सा लेबै? ए ए भाऊजी, काचे कसेलिया के स्वाद कैसन? ए भाऊजी, काचे कसेलिया के स्वाद कैसन? लबरा कहाँ के। अरे भैया दिहले पान के बीरा, हो गइलू तू मगन। ए भौजी, काचे कसेलिया के स्वाद कैसन? जहिया बियाह होत ना, हाँ। तहिया देखबै कि केहन स्वाद होइ छै। बाप रे। पूरा बुझाइ हमार भैया में यहाँ के मैच बैठ रहल हन। हैं? किया नहीं, ये से है हमारा, हम बोझ छै ओकर तऽ केकरा से बैठतै? आइए भौजी। कहू ना। त यहाँ में हिस्सेदारी नहीं है हमरा? आय किया? हमरा में कोई हिस्सेदारी नहीं, और कोई चीज में कहब तो भऽ सकल। अरे भैया चलि गेलै तऽ फेर एकरा जे के कते देखबा? बाजे लगले, बुझै अहाँ के बियाह करबऽ पड़तै कि कोई लड़की देख के। हाँ, बुझी ने? हाँ, भौजी। बड्ड बुझे लगली अब बात अहाँ के बहिन जे है जींस वाली, तकरा से करवा दू ना। हमर बहिन? हाँ। उ गीत में कहै छै ने कि तू हौवे आठमा फेल, उ तक कॉलेज पढ़त। हमर बहिन तऽ 4 बेर थूक के अहाँ के चलि जाय। भौजी। कहू ना। बियाह अगर करबो करबै तऽ सिर्फ अहाँ के बहिन से, बुझलियै कि नहीं? अच्छा। लेकिन एकटा बात कहू? कहू ना। बियाह जे है नहिए करे में फायदा है। से किया यौ? वही दुआरे। हाँ। ए भौजी करब ना बियाह, ए भौजी करब ना बियाह, बचल रहब परेशानी से। ए भौजी करब ना बियाह, बचल रहब परेशानी से। ये बौआ करू ना बियाह, ये बौआ करू ना बियाह, गोर जतबै देवरानी से। बौआ करू ना बियाह, गोर जतबै देवरानी से। नहीं भौजी रे, हरिया ई रुआब जमाई पूछत ना एको लोटा पानी से। की भऽ गेलै तऽ हमरा नहि पूछलकै, नहि पूछलकै, अहाँके तऽ पूछत ना। रे यहाँ जे कहबै से बात के हम मान लेबै? रे मेहरिया ई रुआब जमाई पूछे ना एको लोटा पानी से। भौजी करब ना बियाह, बचल रहब परेशानी से। भौजी करब ना बियाह, बचल रहब परेशानी से। भौजी करब ना बियाह। ना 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 ना, अब ते माथा तू पिछाड़ी में किया ढाले डंटा मार बैठले? तोहर नानी कहलकौ हमरा नाति के आम दऽ आबै लए, आ हम लऽ के आबै छलियौ, 2 किलोमीटर पाछे से टेम्पू वाला उतार के चलि गेल। आ तखन से हम फोन कर रहल छलियो आ तू उठबै नहि छली, उठबै नहि छली, उठबै नहि छली। डोरी छोड़ ना, डोरी छोड़। हैं, किया नहि उठलही? ना भी उखड़ जेतै औ। बाप रे बाप। आ सबटा रस चुइ के कपार से नीचा चलि गेल। हैं? गोर लागै छै नाना। हाँ, खुशी रहू, खुशी रहू। अथी ना, बैठथिन ना। एतेक पुतोह में आहे एगो संस्कारी कल्लू। लिया धरू, धरू। चलथिन नाना, बैठथिन ओहिठाम। हाँ, ये तो है कन एक नंबर के बेहुदा है कन। हाँ, ये देखा, ये देखा, कन्ना एकरा छोड़ देने अखरे हाई पर नहीं एगो चौकी पर अथी बिछायल नहीं पार लगे है कन, कपड़ा नहीं रखले आई पर है। पानी आबि गेल छलै तें दुआरे उठा कऽ धऽ देलियै। हाँ, कनि ई देखा की सोचने छली नाना एते तऽ नाना के बम मुख करबै। हाँ नहीं रो। अरे इहाँ दुआरे रखले हमरा ने। खेती में लऽ जाइ छियै एकरा भिनसर कऽ। बिछा दे। ठीक छौ, बिछा। बिछा दियौ, बुझियौ। ना ना धेले डंटा तू किया मारि बैठल? जब मारे के छलै तऽ हमरा एकांती में मारता। भौजी लंग हमरा इंसल्ट न उड़ जाय है। अरे सरवा, तू दुनिया के नजर में तू जवान भ जो, लेकिन हमरा नजर में तू बच्चे रही। अरे बाप। बुझला? आ, उतरा ना हो। बाप रे। नाती। ए, ए, मोमो का या तारी पीना था, उतरा ना। बाप रे बाप। कनिया। कहथी ना नाना। ई छौड़ा कह रहल है हमर मुंह महक रहल है का। लाओ एक लोटा पान, कुर्रा करब हम। रे, आय। तू के ताकै छा मुंह? की ताकै छियै? हम देखै छियै तोरा बहुत दिन के बाद एल हन ताहि दुआरे। ना ना, हमरा ले किया ने झुनझुना लेला? बाप रे बाप, छिया छिया पूरा अंगना के घिना देलक। खाना कथी खा के एलक जे तऽ बिखान बिखान पऽ दै छ? नाती, अलो लो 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 लो। आय। ई बे बे बे, फेर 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 मुँह मऽ लेकिन ना नाना। लो लो। ठीक से खुला कर, बदबू कर हमू। रे ढोरबा। ना ना। हे लिया। की? बाप रे बाप, कथी लए तू मारि बैठे छ घड़ी घड़ी? हम दुआरे मारलियो, तू ओतऽ बैस के की करै छली? तऽ हम की करतियै तोरा कुल्ला करे समय में? जखन हम कुल्ला करै छलियै ऊपर फेकलियै पानि। हाँ। तू रहती तऽ आइ ठेल सकै छली ने हमरा? हाँ? हाँ। मुँह पर पड़ि गेलै पानि। देखियो तऽ कुल्ला कर तक तऽ तू ओतऽ से हटै तक ना मुँह, हैं? ना हटलो क्या दुआरे मुँह पर पड़ि गेला? रे सुगर जकाँ लोल की ताकै छा? भागला कि ना भागला? बाप रे बाप। बाप रे बा, एते बुढ़वा के देखलिए लेकिन एकरा से खट बांगर कहियो नहीं देखने रहिए। केना मामी सब रहैत होथिन से नहीं जानी। बाप रे बाप रे बाप, फेर दू चार चनाटा खींच लेलक हमरा। कनिया। हाँ नाना। गिलास पकड़ू, गिलास पकड़ू। नाना जी, हिनका तो चाल चलन तनिको नहीं नीक छल। एना कहीं बेटी पुतोह के सामने में कलखन हत? दाइ गे दाइ, की हम कनिया, कनिया, हाथ कथी ला घबरा गेलू? आँय? पूर्वा पछबा हवा एलै आ बहि गेलै उएह में। हवा एलै झोंकी आ सोझे उधियने लऽ कऽ भागि गेलै। हेलिया रे। हाय। रे। की की? महकलै की गमकलै? नहीं, गमकै है कपड़ा सेंट नहीं। की वाला कहाँ की महकलै की गमकलै? एहन सरान सन के ने बुढ़बा पाइ दे देलकै से हमरा बुझा छल कि मन उल्टी भऽ गेल हमरा तखन। बात के नहीं बुझबै, तखनी से देखै नहि छै बिना बातो के मारि बैठै है। आ बैसतियै तऽ हमरा जे धेने चमेटा फेर खींच ले। बाप रे, कनिए काल में तऽ हम परेशान भऽ गेली चाल चलन के हिच्छा बिच्छा देख। ओना तऽ महकलै, लेकिन हम कहलियै जे नाना तोहर गमकला, बुझलियै? आइए। मारे तऽ चल। सुन ना कहै छी। मछुरो कटै है ये। ये। आइ। अहाँके नानी केना टिक गेलै एहन बुढ़वा पर? इएह चल चलन पर नहि नानी दू बेर उड़ि गेल है। हाँ, में? हाँ। केकरो कहबै नहि बाबू, क्रिया कहै छी। एहन चाल चलन तऽ भगतै नहि, उहे रहै छै दोबारा फेर आके रहियो गेलै, लेकिन हमसब तऽ रहितियै नहि। ढोरबा! हाँ नाना। कथी के विचार चल रहल हो? नाश्ता के कहलियन व्यवस्था करे ला। अरे सरबा रे, नाश्ता करेबे कि पहले हमरा खुलास्ता करेबे? हाय अब हैं? की कहै छा? की कहै छियै रे? झाड़ा हम कतऽ फिरबै? झाड़ा फिरबा? हाँ। तऽ तोरा कोनो दूर जाय पड़ता? कतऽ रे? अंगने में खद्धा कोरेने छियै। अंगना में? हाँ। चाहे अंगना रहो चाहे घर रहो, कतौ रहो, जल्दी लऽ चल हमरा। ओ तऽ ना ना, कहाँ तोरा कोनो दूर जाय पड़ता से, उ तऽ अंगने में इमरजेंसी शौचालय करबेने छियै। जल्दी करबे कि भाषण करबे? पानि लबै छै, पानि लबै छै। रे पानि रे, सुन नी तऽ। की? तू तऽ और अथी ढाल से ढाल छै रे। तू हमरा लऽ चल आ कनिया पानि लऽ के एतै। ओ ई बात है। हाँ। वाला कहाँ के कनको लाशरम होइया अहाँ के नाना की? अरे एक मर्द जते झाड़ा पे और जते औरत होके पानी लक आय, केना अहाँ के नानी रह गेल से तऽ हम बेरी बेर हमरा उहे दिमाग में अबैया। की कहूँ अहाँके, बार बार नहि जे कहबै तऽ फेर ढेले चमेटा खींच लेतै, ताहि दुआरे हमरा जे एहि बातके गम खाय पड़ैया। कनिको संस्कार नाम के चीज नहीं है। इएह छै पर न जाय, हमर नानी दू बेर उड़ैर गेलै, केकरो कहबै हमरा तऽ नहि। समझ में नहीं आबैया, कभी से जतै नहीं जतै से कोनो ठीके नहीं छै। लाउ ना पानी, अहाँ दूरे से इशारा। रे धरबा। हाँ हाँ। रे हमरा तखन से कहै छौ लऽ चलै ला, की कर छै रे? चला ना, चला ना। चल। आवा आवा। तू ओतऽ बैस, कन्हा पर जेबू। बुझा बुझा, नाती के दे पर नाना चढ़तै। चल। बाप रे। चल। हाँ, चला बाप। नाती तिली लिली पोपे। हाँ। नाती तिली लिली पोपे। हाँ। नाती तिली लिली पोपे। आइ हो नाना। हाँ। ई टी लिली पोपे के मतलब की भेलै? अरे एहि के मतलब भेलै हमरा जोर से झाड़ा लागलो। हाँ। जल्दी चल नहीं तऽ टिली लिली पोपे कऽ देबो ओतै। बाप रे बाप, जल्दी उतरा, जल्दी उतरा। आबि गेलही? हाँ उतरे, शौचालय आबि गेलियै। अरे अरे बाप। बाप रे बाप। ई पहिला नाना छलै जे नाती के देह पर चढ़ि कऽ एलै हन। एतै बैसऽ ने, एतै। एगो एतऽ टांग बैसियै? एहि पर, एगो टांग एहि पर, आ पैखाना पिछाड़ी से बहि जेतै। जाय छोड़ा, खुला में केना बैसियै, कोई देख लेतै तऽ? ए उहो के व्यवस्था है। जल्दी ला, जल्दी ला। हाँ। जल्दी करा। खाली पूरा एते बुढ़वा देखल, लेकिन एहन बुढ़वा के पहला बार हम देखल। अरे रे रे रे, जाय कत छी ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने? ठीके कहै छथुन। अगर हमरा दुनू आदमी के वीडियो अहाँके नीक लागल हुए तऽ हमर चैनल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, हाँ। शेयर करू आ लाइक जरूर करबै, आ एकटा बात कमेंट में जरूर लिखब कि हमरा दुनू आदमी के जोड़ी अहाँके केहन लागल। की गे बुझनी।